ठीक छै, आबै छी। ठीक। जाय पड़तै बहुत जल्दी ने, सब खाना उना खा जाएगा, मांस भात। लगता है हमरा के छोड़त कि नहीं छोड़त। जाय पड़तै। दावा गेल छलै बाहर पंजाब कमाय ला, कमा के जे आयल से मीठ मुर्गा सब चीज ला के धऽ देलक आ एतेक कस के झाड़ा लग गेल है कि मत पूछ। की कहै छी, अभी हमरा बाप रे जेना होता कि बारिये में फिरा जात हमरा। अरे बाप, हियाँ पर बैठ जाइ छी, कहैयो नहि हमरा। कहै छलियै बहु के मांस मछली नहि लाओ, हमरा नहि पते हत। बाते के नहीं समझे। पंजाब से कमा के लेलक खा, सब हियाँ पर आकर लुटा भी आए। बचा के रखता है सब आदमी खैती रहा है। आ देखियो, एते कस के हमरा झाड़ा लग गेलै कि हगैबो नहि करै छै। बाप रे बाप, महिला के कहै छलियै मांस मछली नहि लाबै ला, मांस मछली ला कऽ धऽ देलक खा कऽ आ पेट झड़ा देलक खा कऽ। झुट्टो ला कमाइ ला चल जाए बाहर। अब ऐसा चाहिए पे कला ना राजमिस्त्री के काम करते से हियाँ कमत। परदेसी परदेसी होके हम तो चले परदेसी। बुझियौ, साल में जे आबै छियै एक दू दिन घर, तऽ बिना गाछी घुमले हमरा चैने नहि मिले है, बुझलियै? कनी गाछी उछी घुमली, हँ, तब कनी मन भेल ठंडा, कनी रंग बिरंग के चीज देखाई देलक तब बुझैलक, बुझलियै कि नहि? बुझियौ, जेहन जमाना आ गेलै है जे बिना देखले केकरो रोटिए नहि घोटाइ है। गाछी उछी जे हम नहि घुमै छियै ने, तऽ हमरा रोटी उटी नहि घोटाइ। एहि लेल आबै छियै परदेश से ने दू दिन, तऽ घुमि लेली अपन गाछीमे। अरे तोरी के, की है भाई? बुझियौ, मोदी घरे घरे शौचालय बनवा देने है ना, हैं? घरे घरे शौचालय बनवा देने है, 35-35 हजार रुपया दऽ देने है, आ तहियो मौगी सबके देखियौ, देखियौ मौगी सबके। आब ओकरा तऽ लाज नहि होइ है, हमरे लाज होइया। हमही जाइ छी, की करू? बाप रे, ई कोन माल है यौ? कहै छै घरमे पैखाना बना दियै तऽ नहि, कमा कमा कऽ पी जाइ है तऽ पैखाना कहाँ से बनतै? तऽ गाछी वृक्षमे आबे पड़े हमरा। की करू आब? रातिमे कमा के अले पंजाब से, मांस मछली ला देलकै है और खिया देलकै, एते ने झाड़ा लग गेल कि बाड़ीमे आके फिरे पड़े। तऽ हम की करू, समझे में नहीं आवे है। अपन माथा के खा। कहै छियै बाथरूम बना दियै, नीतीश कुमार देबो करलकै छल मोदी जी, बाथरूम बना लू घरमे, ओहो नहि बनेलक। सब पैसा के पी के खा के उड़ा देलक। आब जाइ छियै हम घरे। की करियै, गाछी घूम लेलियै। हँ हँ, जाइ छियै। ए, एने आबै। एने आबै। कथी है ई? देखू, कथी करै छै? कोई औरत जे हगै है, ओकरे फोटो तू खींच रहल बा? वहाँ पर खड़ा छल है, एना कऽ कऽ, एना कऽ कऽ जे खींचे छल है, एना कऽ कऽ कैमरा में लोग खड़ा होके एना एना कथी करे है? कथी करे छलियै या? हम तऽ देखलियै अहाँके फोटो घीचे छलै ओ औरत जे हगै छलै है ओकरा। नहि। हम तो ट्रेन पर बैठल छलियै। हमरा तऽ नहि बुझाया जे करू कैमरा करू। करू। एहिमे न है कुछो। एहिमे कुछो नहि है। नहीं, कुछ नहीं। आ होतै तब तऽ की होतै? आँय अहाँ जे फोटो उधर सब में सबके जे गाछिए गाछिए घुसि जे फोटो फोटो घीचे है रे। फोटो जे घीचै है। वहाँ कोता तू फोटो घीचे सारा फिर बाद में ए हे ओनी ने ओनी फोटो घीचे तू। तू जे है इहे सब काम करै छै। कहाँ से एलियै तू रे? कहाँ से एलियै? हाँ, के है कन चिन्है छै एकरा? हाँ, के है कन? कोनो बोहक पोता रहै। कोनो तुनो हम नहि जाइ छै काम। हमर खबर बात बात सुनब, कोनो बोहक पोता रहै अहाँके फोटो घीचै छलक। हम गेलियै हँ ना? हाँ। अहाँ देखलियै हमरा? हाँ। हम अहाँ तरफ हम देखलियै? नहि। नहि ने देखली? नहि। गंदा काम हम सब नहि करै छियै। नहि। आ ई जे एलै हँ अहाँके फोटो घीचै छलै। नहि फोटो हैं? फोटो नहि घीचै छलै। फोटो नहि घीचे। नहि नहि। हैं? फोटो नहि घीचै छलै तू? ए, फोटो नहि घीचै छलै। करेजा तोड़ देलहुँ, करेजा तोड़ देलहुँ, करेजा। फोटो घीचै छलै फोटो। ऐसन करू। सुनू ना। फोटो नहि घीचै छलियै। सुनू ना। फोटो नहि घीचै कथी कहै छै मोबाइल सुनू में? ना, एकरा बाबो भैंसुर के नहि ने एहसास हो जाए, आइ एकरा एहसास हो जेतै। सुनू, एकर कपड़ा खोलू, खड़ा हो। खोल कपड़ा, खोलू। खोल। खोलबे कपड़ा तू नहीं देखै छियै? खोल कपड़ा। मुँह के भसका देबो कहाँ। यो खोल, यो खोल। कहाँ से आ गेलै? ना ना, पहले खोले। आ गेलै कहाँ से? खोल। हैं? यो खोल, यो खोल। समझे में नहीं आवे तो तोरा। सुनू, खोले पड़त। बचे के है कि नहीं बचे के है? खोलू, खोलू। आ सुनू, अहाँके ए, फोटो अहाँके घिचलक ना, आब लू अहाँ फोटो घिचब एकटा। लू, तब एकरा मन लगतै। आ सुनू, खींचो एकर फोटो। अच्छा बोला। हाँ, सब बुझा जेतै मौगी सबके। शादी होल हौ? मौगी हो सब जाओ, शादी शादी होल हौ? नहि भेल है तब ने अहाँके फोटो घीचै छलक। हँ हँ, जाओ जाओ। फोटो जाओ। जाओ। कैमरा ले लेके आइए है। जाओ। फाइल। सुनू, अहूँके समझा दै छी, एना तेना नहि गाछीमे बैठ जायल करियौ कहीं कहीं। जो की कहै छी खाली हमरा लोक के देखियौ। दावा जे है ना कमा के आयल है आ बाथरूम मत बनेबे नहीं। मतलब अहाँके मर्दाबा पंजाब से कमा के एलक तऽ कहलियै मछली लेलकै, मुर्गा लेलकै, मांस लेलकै, तीन गो तीन बेर हुर लेलियै। की कहै छी? हैं? बाथरूम बनाए ओकरा अथी होइत है। आ मोदी जे देलक 35,000 रुपैआ से की केलियै? सबके पी लेलकै मर्दाबा। बुझियौ। सबके पी सरकार लेलकै। मोदी देलकै 35,000 रुपैआ कि पैखाना बनायब, अपन इज्जत के अपने ढकब, तऽ मालूम है लऽ कऽ आ हार बनवा लेलकै। बुझियौ। अहाँ के भेलियै? अहाँ के हम नहि चिन्हली। हम मासोपुर नहीं है, मासोपुर हुआ के भगवती कोई मुखिया के बगल छियै में। हम। ओ, भगवती कोई के बगल में। हाँ, भेलै? ओहुए के मुखिया छियै हम। ओ, हम रहै छियै गुजरात। अच्छा। कहाँ? गुजरात। हाँ, तऽ हम जे घर आबै छियै ने, हाँ तऽ ई जे आम के बगान देखै छियै, हाँ हाँ अपने रिलेशन के आदमी के है। ओ नहीं, हम तऽ सोचली हम- कि अहाँ के बाप के है। तऽ हम एके बेर आबै छियै हाँ। आ घूम फिर लेली हाँ। आ फेर अपन चलि गेली। ओ, बुझलियै? तऽ बोलू ने तऽ। देखियौ। हाँ। अहाँके फोटो घिचलक। हाँ, खिंचलै। 1 लाख के कैमरा है। हाँ, ठीक है। ई तऽ अहेंके हो गेल, हमर हाँ। तऽ नहि भेल। नहीं, हमरे भेल है। हाँ, बोलू ना। अहाँके घरवाला कथी करे है? राजमिस्त्री के काम करे है। दारुओ पिए थो? दारुओ पिए। अहाँ तऽ बड़ दुख रहैत होबै। बहुत ज्यादा। बुझियौ, आ हम छियै मुखिया। हाँ। आ मुखियान हमर गेलै मारि। हाँ, बोलू ना। बुझलियै? हाँ। हमरा दिन राति बहुत परेशानी रहै है। हमरे साथे चलब तऽ चलू, गुजरात ले चलब। की, आउ ने, बैठू ने। अहूँ कुछ बुझाए कि लटपटावे वाला आदमी छी। हम लटपटा वाला आदमी रहती तऽ अहाँके ओ फोटो घीचे वाला से हम बचैती रहे। से हैं? तऽ नहि बचैती रहे। तऽ फेर की हम 5000 रुपैआ रोज कमाइ छियै। नहि यौ, हटू। हाँ? नहि जा। बुझियौ ओ लोक सब, बुझियौ, घरवाला 500 रुपैआ रोज कमाइए आ हम 5000 रुपैआ रोज कमाइ छियै। चल आब। चलू तऽ। आँय? चलू। चलू। रखबै ने सब दिना? ए, सब दिन नहि रखबै तऽ आधा दिन रखबै हम। चलू तऽ सब आँय? दिना रहम तऽ चलू। ए पब्लिक आ दर्शक लोग, सुन लिअ, अखने 1 लाख के कैमरा हाथ लगलै है, बुझलियै? आ कई लाख के हाथ लगलै है से तऽ हम ही बुझै छियै। तऽ एनाहिते करैत रहब आ वीडियो जे अच्छा लगत ना तऽ रूप कला दरभंगा पर पहुँच जायत तुरत्तेमे। अभी हमसब बहुत बिजी छी। माल पटैनी, मोट फ्रेश कैनी, इहे हमर सबके बिजनेस है। माल दर्शन, मोट फ्रेश।